बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आदर। हमरा सब पुनः उपस्थित छी परमेश्वरके पवित्र वचनक लऽ कऽ आ तकर अध्ययन करबाक लेल। हम अहाँसँ कॉल जोड़ैत छी, प्रार्थना करैत छी यीशुके दिससँ कि अहाँ परमेश्वरक वचनक बड ध्यानसँ जेना एखन तक सुनैत आबि रहलहुँ हेँ, आजुओक दिन अहाँ सुनब, किएक तऽ एहि बातक सुनिकऽ हमर मोन बड हरखित भऽ जाइत अछि। हम प्रभुके धन्यवाद दै छियनि। आजुक दिन हमरा सब देखब, हमरा सब बहुत बेर पाथरक विषयमे अनाप शनाप गप सुनै छी। जानै छी किएक? तऽ बहुत लोग एहि बातक नहि जानैत अछि ओ किएक ई बात बाजि रहल छथि। मुदा पवित्र पोथी बाइबिल कोनो बातक लेल घृणाक सनेस मनुख जातिके नहि दैत छनि। पवित्र बाइबिल एहि बातके बहुत बेसी ध्यान राखैत अछि कि कोनो मनुखक हृदयमे चोट नहि पहुँचै। एहिठाम पतरस अपन पोथीमे बाजि रहल छथि, अपन पत्रीमे लिख रहल छथि कि प्रभु यीशु मसीह पाथर थिकाह, अर्थात ओ कोनाके पाथर थिकाह। एहिठाम पाथरक अर्थ भेल बहुत अडिग, बहुत मजबूत आ बहुत बेसी प्रतिबद्ध। पाथर एहि बातक दिस संकेत करैत अछि। जेनाकि जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके जिंदगीके अध्ययन करबनि पवित्र पोथी बाइबिलसँ, तऽ अहाँ पायब हुनका बहुत तरहके कष्ट भेटलनि। लोकसभ प्रभु यीशु मसीहके तरह तरहके कष्ट देने रहनि, मुदा सबटा कष्टके बीचमे रहिकऽ प्रभु यीशु मसीह कहियो उफ तक नहि केलखिन, किएक तऽ हुनका मालूम छलनि कि एहि धरती पर पिता परमेश्वर हमरा किएक पठौने छथि। ओ अपन उद्देश्यके प्रति प्रतिबद्ध छलाह, अपन काजके प्रति कटिबद्ध छलाह। तऽ सनेस आजुक इएह अछि, मान लियौ अहाँ कोनो परिस्थितिमे फँसल छी आ जाहि उद्देश्यके लेल अहाँ ओतऽ गेल छी, तऽ अहाँ अपन उद्देश्यमे कायम रहू। सबसँ बढ़िकऽ जे जिनगी अहाँके भेटल अछि, तऽ एहि बातक ऊपर विचार करियौक कि ई जिनगी जे प्रभु अहाँके देने छथि, परमेश्वर अहाँके देने छथि, तकर की उद्देश्य अछि आ ताहि उद्देश्यक लेल अपन जिनगीके समर्पित कऽ दियौक। प्रभु इएह चाहैत छथिन अहाँके जिनगीसँ आ हमरा जिनगीसँ। मुदा एहिठाम अयलाके बाद, अर्थात धरती पर जन्म लेलाके बाद, किछु कालक बाद मनुख तरह तरहके परेशानीमे पड़ि जाइत छथि आ हुनक जे उद्देश्य रहैत छनि ताहि उद्देश्यसँ मनुख बेर बेर भटक जाइत छथि। अर्थात जाहि बाट दऽ कऽ हुनका जयबाक रहनि ताहि बाट दऽ कऽ ओ नहि जाइत छथि। यशायाह कहै छथिन कि हे प्रभु, हम एहिठाम ठाढ़ छी, कोन बाट दऽ कऽ हमरा जयबाक अछि बतैयौ, हम वही बाट दऽ कऽ जायब। एहिठाम यशायाह सेहो समर्पणक गप कऽ रहल छथि, जिनगीके उद्देश्यक गप कऽ रहल छथि। हमरा लोकनि देखै छी पहिल पत्रस तकर दोसर अध्याय आ तकर 3 पदमे आ 1 पदसँ लऽ कऽ 7 पदमे हमरा सब जिनगीके उद्देश्यक विषयमे सीखै छी। ओ चाहैत छथि कि हमरा लोकनि एहि बातक सीख कऽ आगाँ बढ़ी आ तदनुसार जिनगीके काजक प्रभुके सन्मुखमे राखि दियैक, तहने अहाँ हरकित भऽ सकलहुँ हँ। प्रभु यीशु मसीहके एहि धरती पर अयबाके एकमात्र कारण छलनि मनुख जातिके हृदयमे परमेश्वरक शान्ति सम्पूर्णतासँ, विस्तारसँ आ बड गहराइसँ निवास करैके। मान लियौ अहाँके सब किछु अछि आ जिनगीके शान्ति नहि अछि, तऽ अहाँ कहियो स्वयंके एहि धरती पर हरखित मनुख नहि बुझब। परमेश्वर चाहैत छथि, यीशु मसीह चाहैत छथि कि अहाँ एहि धरती पर जतेक काल धरि छी स्वयंके हरखित दशामे राखू, अर्थात आनन्दके दशामे राखू। आ ई तहने हैत जहन अहाँ आत्मिक रीतिसँ अर्थात ईश्वरीय भक्तिमे लीन रहब। इएह शिक्षा पवित्र पोथी बाइबिल दैत अछि। हमरा सब सिखैत छी, हमरा सब सुनैत बेर बेर छी, सीख सेहो लैत छी, मुदा 2-4 दिनक बाद बिसरा दैत छी। कारण की अइ कि संसारमे ततेक प्रकारक थपेड़ा अछि, ततेक प्रकारक अन्हर बिहाड़ि आबैत अछि कि ओहिमे हमरा लोकनि बहि जाइत छी। ई नहि करबाक अछि। ओ कहै छथिन केतबो प्रकारक समस्या अहाँके जिनगीमे आबैक, जँ अहाँ अन्हर बिहाड़िमे शान्तिसँ रहब, अडिग भऽ कऽ ठाढ़ रहब, तऽ परमेश्वर पिताके इकलौता पुत्र प्रभु यीशु मसीह कहियो अहाँके अनाथ अवस्थामे नहि आबऽ देत। किएक तऽ ओ आब अहाँके अपन धियापुता बना नेने छथि। आब अहाँ हुनक बेटा बेटी बनि गेलहुँ हेँ। तऽ केओ अपन माय बाबू अपन धियापुता की अनाथ अवस्थामे छोड़ि दैत अछि? की अहाँके की गप अइ? अहाँ की कहबै हमरा? हम तऽ कहब कि अहाँ कहबै कि नहि, कहियो माय बाप, कहियो माय बाबू अपन धियापुताके अनाथक अवस्थामे नहि छोड़ि सकैत छथि कि नहि? तहन एहि लऽ कऽ प्रभु यीशु मसीह अहाँके जिनगीमे सदिखन बड्ड गहराइसँ, बड्ड निश्चिन्ततासँ एहि बातके गप कऽ रहल छथि। ओ बाजै छथि कि अहाँ जानै छी, किएक तऽ हम अहाँके जिनगीके पाथर छी, अर्थात हम अहाँके दृढ़ताके तत्व अहाँके जिनगीमे छी। जहन प्रभु यीशु मसीह दृढ़ताके तथ्य अहाँके जिनगीमे छथि, अहाँके हृदयमे समा गेल छथि, तऽ की केओ अहाँके एम्हर ओम्हर कऽ सकैत अछि की? हम तऽ कहब कि नहि। कारण कि जहन प्रभुके सामर्थ्य अहाँके हृदयमे रहत, अहाँके मस्तिष्कमे रहत, अहाँके जिनगीमे रहत, तऽ की अहाँ एम्हर ओम्हर भऽ जेबै? हम तऽ कहब जे कहियो नहि भऽ सकै छै। प्रभु चाहैत छथि कि अहाँ बनल रहू आ हुनका सङ्गे चलैत रहू। बहुत बहुत धन्यवाद।